गंगा सागरके अपनेके पश्चिमी डील पर देबै, एगो बारादरी जकाँ छै, एगो सार्वजनिक स्थलके रूपमे अहाँके ओहि जे गंगा सागर आरती बहुत बढ़िआँ भऽ रहल छै, बहुत सुन्दर भऽ रहल छै। तऽ हमसब कहलियै जे 15 फीट ऊपर हमसब स्ट्रक्चर कोनो स्मारक भवनके बनायब, कोनो भवन बनायब। ओहो अतिथि गृह नहि छै, कोनो रहैवला नहि छै ओहिमे। ओहिमे सभा कक्ष छै, पुस्तकालय रहतै, एहि ढङ्गके चीज जे होइ छै पुस्तकालय। तऽ हुनकर एगो स्मृति शालिक छोट छिन रहतै ओहिपर, निश्चित रूपसँ रहतै, लेकिन ओ कोनो दैनिक जीवनके प्रयोगमे नहि हेतै, कोनो व्यापारिक लाभके दृष्टिकोणसँ ओकर प्रयोग नहि होतै। नीचाँमे ओकर कोनो घेराबन्दी, ओ जे देवाल उवाल किछु नहि देतै, कोनो घर नहि बनतै, कोनो भाड़ा लगाबैके काम नहि होतै। ई कोनो आर्थिक लाभ नहि कऽ के एगो स्मारक स्थलके रूपमे मात्र बनि रहल यऽ हुनका जे महामानव छलखिन हँ, हुनका स्मारकमे आ एगो सार्वजनिक हॉल रहतै। आ ई रामनारायण मिश्र स्मारक समितिके अन्तर्गत, कोनो स्थानीयके पार्टीके सेहो लाभ हेतै कोनो ओहिसँ। पार्टीके अन्तर्गतमे रहतै। स्थानीय लोक भी ओहिमे अहाँके अपन छोट छिन कार्यक्रम, जे हॉलके कैपेसिटी होतै, गोष्ठी, संवाद ईसब कऽ सकै छथिन। ओ एगो स्मारक समिति द्वारा सञ्चालित होतै, कोनो दल द्वारा सञ्चालित नहि हेतै।